अशिक्षाक अन्हरिया। गाम घरक पिंका, नाम रहै प्रियंका, लोक कहै पिंका, ओकर माइयो कहै पिंका। गाम घरक पिंका सम्हारैत छली खेती बाड़ी। माय छली रोगग्रस्त, तेँ गोबर करसी करैत करैत झमान भेली पिंका। बाबू रहथि बेपारी, आनै छलाह कीन कऽ हरिहर क्षेत्र आकि भुसुण्डा मेलासँ मैना, मुसराहा, हंठा, हट्ठा, चम्पिया आ घुरघुरिया दीप बरद। आनै छलाह कीन के मैना, मुसराहा, हट्ठा, चम्पिया आ घुरघुरिया दीप बरद, तकरा लेल अनैत छलीह डीह, रजखबा, पचेना, डोरा, परती आ सोइनबरसा बाधसँ बोझक बोझ घास। मासे दू मासमे भिसिण्ड भऽ जाय बरद। मासे दू मासमे भिसिण्ड भऽ जाय बरद, दामो दैत दामो दै बेस नीक। आड़ि पर बैसि घास छिलैत गुनगुनाइत छली पिंका। नचारी आकि लगनी काजक धुनिमे भसिया जाइत छल भास। मुन्हारि भऽ गेल छल। कर्णगोचर होइत छल कोल, शिवा आ काकोलक फेतकार। तेँ हाँइ-हाँइ उठैली माथ पर घासक बोझ आ विदा भऽ गेली घर दिस। अकस्मात चित्ते खसि पड़ली ओसरा लग। जमघट लागि गेल लोकक। बजाओल गेल धामी ओझाकेँ। ठूसि देलकै कानमे हरदि। ठूसि देलकै कानमे गिरहवला हरदि। पढ़ए लगला मंतर। मंतर केना पढ़लखिन से हम कनि सीख लेलियै। सतगुरु के बंदे पार, गुरु बाने गुरुआइन बाने, गोपा नेपाल सिंह पैठान बाने, लोहे सिक्कर बजर के बान, ओहिमे लागल सात दुआरि, जहिना मानलिन गुथे फूल, तहिना विद्या होई समतूल, नाम करची नाम पूर, चोरा झाड़े पोरे पोर, भाग भाग रे चोरा, 80 कोस पताल में आओत हनुमान जी मारत लोहाक तीर, दोहाई कारू कम इच्छा के दीठ गुठ नजर गुजर, बाई बसात जोट चोर चंडाल पापी नरकी, खबरदार रहिए हमरे झाड़ने पानी पस्त, सतगुरु के बंदे पार छू। आ अचरा में भभूत दैत कहलनि, मर्दन्ना तार में घरहैर ले बेरागन दिन देह, मर्दन्ना तार में घरैर लेब बेरागन दिन देह आ औंस लेब सौंसे देह भभूत। एम्हर शरद भऽ गेली बेचारी, हुकरे लगली अनवरत। नहि लऽ गेलनि कियो गामक अस्पतालमे, नहि देल गेल कोनो तरहक औषधि। नहि जानि किएक, नहि जानि किएक चन्द्रमा पर जायवला युगमे भुतियायल अछि गाम एखनो अशिक्षाक अन्हरियामे। एखनो भुतियायल अछि अशिक्षाक अन्हरिया।